बौआ। हाँ दादा। कहलियौ जे जल्दी जल्दी कर, बुझली? जल्दी जल्दी बना लेब। बहुते दिनसँ मोन लागल छलौ रे बाउ, आकि लिट्टी खैती। दोकानमे जाइ छी, केहनो नहि खायमे लगैए, आ ताहिपरसँ जे छै से 10 टका कऽ देलकै दाम। कहै छै मैदाके दाम बढ़ि गेलै बाबा, सतुआके दाम बढ़ि गेलै। दादा। हाँ। तू कते बड़का पेटक्कर छह हो? रे रे, आब तऽ नहि खाइ छियौ। पहिने जे छै ने 200 400 के जे लिट्टी समोसा मंगा कऽ हम साँझमे नाश्ता करै छलियै। लेकिन की कहियौ बाबू रे, जहियासँ तोहर माय एहि घरमे एलौ, बुझही तऽ जी पर ताला लगा लेलहुँ। आब कहाँ खाइ छी रे? शरीर अछि हमर? हैं, जाबे तक तोहर दादी जिंदा छलौ, खायके कोनो दिक्कत हमरा नहि छल। दादा, माय जे एक तसला खिचड़ी पका कऽ गेल सेहो तू खा लेलहु। आँय, आ 3 गो जे परौठा रहे बसिया वाला धुन में धरेला, सेहो तू चिबा लेलहु। आब तू हमरा कथी पोता रे, लिट्टी बनो आ माय अइतो मारतो तऽ हम भाग जेबो, तू मार खइह। ए, ई सब तऽ चोरा कऽ ने बनबै छियै। आँय, ई तऽ किछो नहि छै। हमरा तऽ मन छल कनि आओर जे छै ने आटा मैदा सनिता, बुझली ने, थोड़े अखन खैतो, छोड़ा के देखतौ, भिनसरो में खैतौ रे। तैं दुआरे बाबा तू न मरल छो, मरे के चचरी पर अबत हो, लेकिन तू जिंदा हो जा छो, एहे चलते कि तू चटर पटर खा छो। रे, आब कतऽ खाइ छियौ रे बाबू? आब कतऽ खाइ छियौ? जमानी छलै बाबू रे, 2 किलो चाउर के खिचड़ी असगर खा जाइ छलियै। पहिले हम कह हे बाबू, आब कतऽ खाइ छियौ? जुआनी में 2 किलो चाउर के खिचड़ी असगर खा जाइ छलियै। हमर बुढ़ियो परेशान रहै छलै, तोहर दादी। जुआनी में जे रहो 2 किलो चाउर के खिचड़ी खा, आ माँ जे गेलो आधा किलो चाउर के खिचड़ी बना कऽ, ओ सधा उनता हरिया के गान पर लगबे। आ देखी, हे भगवान रे रे, देखी गन, हांडी में नहीं छै, खा गेल छी हो। खा गेल हो? ता तोहर माय नहीं रहे छौ ना, तब भगवान से मनबै छियै जे कहुना तोहर माय नहीं आबो, घर से बाहरे रहो। जल्दी जल्दी घर। ओ तऽ शुक्रमान हो एगो कर हमर माय के बहिन पा के हियाँ शिव चर्चा है, ओहिमे गेल है हमर माय। अगर अखनी पहुँच गेलो, पहिले बाबा कह दै छनाइतो 2 गो लेको हम चल जेबो। बाबा पकड़ाई है तऽ तू मार खइया, हमरा मार खाइ के तू। हम 2 गो खा कऽ कमल तर में घुर। अरे बौआ, मैं एतो आय। कोनो ठीक नहीं है, आ सकै हो, नहीं आ। अच्छा, जल्दी जल्दी कर दे बाबू। अइबे करतो कि नहीं? केना अइतो? जल्दी जल्दी कर। अरे पोता, मैं की कहि कऽ गेल छलौ? डरो होइए रे बाबू। 100% नहीं हो, 90% आइयो सकै। अच्छा चल, हे भगवती। बाप रे बा, धोखिया सब शिव चर्चा में करा वाला तार ऊपर केने रहतौ। अब बिना नेमो के शरबत जे पिया देलक, भर रस से खोखते अइलिए। हां, छड़ा छड़े देखी। की भेल माय? जा जा, ई सब की भऽ रहल छै बाबू एम्हर? के माँ गे, ई सब की भऽ रहल छै बाबू? अरे बाबा, की करै छौ? हैं? की करै छौ? हम तखन रे बाहर से तऽ देखलियौ तोरा। की कहै छियै? तो नहीं छलियै तऽ। ए, हमे रे गुल्ली डंडा खेलै। अरे रे, ए रे, हमरा फसबै छै बुढ़ारी में रे। ए, नीक नहि हेतौ, बजर खसि तोरा पड़तौ। नीक होतो तो बजर नहीं तो बुढ़ारी में झूठ बजर खा। बाप रे बा रे, सतुआ धरने छलियै जे बुढ़बा के पेट खराब होइ छै कहियो कहियो, दितियै दालि घोटनी से घोट घोट के। आ ई तऽ चस्का मस्का में देखियौ तऽ प्याज नेमो मिरचाई हरियरका सब कचर देने छी, आ ई सौंसे मैदा सान के की भऽ रहल छी रे? किछु नहि कनिया, कनि आय धोती में हगत हगत आब देह में और ढंग नहीं मारते इनका। हाँ, जीव एते बड़का माल जाल जग जग धैल छै। कनिया, बड़ी दिन से मन छल हैं कि गु खाइतो? अरे बाप रे, राम राम। बड़ दिन से मन लागल छला। राम प्रसाद बा दुकान पर ओकर लिट्टी नहि नीक लगै छल हमरा, तऽ ताहि लऽ कऽ आब अब तऽ राम प्रसाद के होटल में जे बिल बना अरे भऽ गेलौ बाप तब रे एतना बाप। बिल बनाबऽ लगले। तऽ ई छौड़ा हमरा अरे कहलकै। सरदुआ, आ डेकची में के खिचड़ी की भेलै रे? ए बुढ़वा खलकौ। खा गेलौ? हाँ। हाँ? तोरा पेट अरे के बाप तोरा रे आगे बाप। उठल, हाँ? 3 पौआ चाउर के खिचड़ी बना के गेल छली से खिचड़ी हुर लेलक आ तब जाके देखू तऽ ई पकवान बनैले है। बाबू हो बाबू, बुझाइ छै पानि से नहि, हमरा कहै छी रिफाइने से सान देने छी आटा। आँय? कनिया मोन भेलै तब ने। एते मोरै जोरै छी, दहार आयल छी, डूबै छी लोग। अरे बाप रे बाप। उठू। अरे बाप रे बाप। अरे नहीं, कनिया, अरे, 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 सुन रे कनिया, की सुनू, की सुनू? गलती बा। आँय? एकटा तऽ गेलियै भाई बाप अरे, कटनी के। अरे, अरे, भोला बाबा नीक नहीं करथिन, बजा लेलक आ कहलखिन नाश्ता के उपाय है, खाना के पूरी के आ की कहै छै सेवई के उपाय है। आ ओतऽ गेली तऽ बिना नेमो के हमरा शरबत पिया देलक से टेम्पू भर हम खोकते खोकते अयलियै। आँय, हमरा ओतऽ शिव चर्चा में होतै तऽ भतार के खा जेबै, ओकरा बेटा के बैगन में हम झोर लगा के खा जेबै। निकाल बुढ़बा निकाल। आ एतऽ अयली तऽ हम झमा गेली। जमे। ई सनल के ये आटा हम नहीं सनलिए ये। ये सुनी ना गे। हाँ, बात ना। नानी राव फोन कैले, बौआ रे, माय के जल्दी से बड़ भेज दिए। नानी? हाँ। किस्ती उठ गेलै की? लागल है। ओहि ला बाबा कहलकै खाली हाथ थोड़ी जात, ओहि ला लिट्टी पकबै है। बेकार मतलब में ना बाबू के माँ खिया देली। बाबू जाते दूरा पर छान के पठा दे। नानी कथी कहल कौआ जे ललिया जाके पठा दे। जल्दी से बड़ भेज दिए। ठीक कहले। अरे बेटा, खाली हाथे जबे तऽ मौगिया पड़ता देती ना मामी। हाँ। नानी के की से तो कहबे करतो। हाँ। दुनू बेटा पता नहीं पका ले। बाबू जाउ थे ना। कहलिए कि हाँ। तू जेबा तऽ खाली हाथे कोना जेबा, तऽ दूटा खाइयो गोर ले। लगे छियनि बाबू, गलती भऽ गेलै, की करथिन? आगे माय। आँय? बाबा जे अपन नाम लेलकौ खाय के तऽ मारल या नैहर के नाम सुन के केना गोर ए, लागल। बाबा के गाँड़ चुरकै छै। हाँ, आ नानी के कोनो गाँड़ चुरकै छै?